भौजी। आये पठिया, बहुते दिन के बाद एलियै हमरा घरे, केने से शुरू जुगलै? की कहू भौजी, आइ पश्चिम मुँहे से सूरज उगलिए ने, ताहि दुआरे हम अहाँ घरे चलि एलियै। आइ तऽ अहाँ तऽ पूर्णिमा के चांद जेहन लगै छी, बहुते सुंदर लगै छी। की बात सब है? दिन से सुंदरे छियै। ये अहाँ तऽ सुंदरे छी, लेकिन भौजी की कहू, बड़ी दुख के बात अब। कथी भेल बौआ? कथी नहीं भेलै से पुछियौ ने, ये हमर घर वाली ने चले फुरुती है। हाँ, कथी भेल? हमरा छोड़ के भाग गेलै। ये केना के? केना के छोड़ के भागी है, आय घरे नहीं रही आय, आ घरे से बैग उगला के निकल गेलै, आब कतऽ गेलै नहीं गेलै। ये हम तऽ कथी कहै छी, अहाँ घरवाली के ना कतौ चक्कर चढ़ै छल, ओहि दुआरे भागि गेल अहाँके छोड़ि के। एहन बात नहीं बाजू भौजी, ओना झगड़ा भऽ जाए तऽ हमरा जोरे। हाँ, जे गेलै तकर बाद छोड़ू। आ कथी कहलियै, आ तऽ बड़ सुन्दर लगै छी, ओकरो से सुन्दर। एना करू ना, भैया के छोड़ि दिया आ हमरे जोरे शादी कर लू ना। और सार है सार, हमरा घर वाली के कथी कर छी तोरे? का कुछ हम बात करे लिए, का अब कुछ करबो नहीं कैले, खाली एतबे कहलिए भैया कि अहाँ बहुते सुन्दर लगै छी। तो सार एहि महा, एहि महा पहिने, एहि महा, एहि महा से बाज के का। ओहि मुँह छी तऽ कथी भऽ गेलै हौ? ना ना, तोरा पर डाउट होल रे सार, तोहर घर वाली भाई गेलो हाँ। तो तू हमरा घर वाली के लऽ के भगबिया, मार बुझैले झापर। हट, ब्लॉक के नहीं भगबै, पहिने चिकन से बात सुना। हम भौजी के कथी कहै छलियै कि अहाँके बहिन हब ने, ओकरा जोरे बियाह करा दू, हमर घरवाली भागि गेलै ने तऽ हम केना रहबै घरे अकेले। रे सार, एहि दुनिया ने तोरा हमही पागल लगै छियौ आ बेवकूफ कि तू उ चीज बजै छलियै हम नहीं सुनलियै। भाग सार, नहीं तन कहै छलियै। कोन चीज, कोन चीज? तो खाली कथी कहलियै से कह न, तू अपने मन से झूठ बजे तऽ मारबो। हम का कुछ कहलियै, कते बाजी कहिया? हम एतबे कहलियै कि अहाँ हमरा जरे बियाह कर लो आ भैया के छोड़। देखे सार, फेर देखी देखे। छोड़ दियो ना। तो भाग के मन एकरा दे तोरा। ये छोड़ दो ना, धिया पुता है के। रे एकरा तो धिया पुता समझे छियै, अखनते उ बियाह करल की आ ताले घरो वाली भाग गेल। उ सार एक नंबर के छुच्छो न रे। आइ दिन से एकरा दूरा पर कहली आब आ देखलू बजे तो तोरे हम ना धोबू, उ सोच लिय। बैठ दे भैया, नहीं तो तू पागल छा, तोरा एको रत्ती दिमाग न हो। आय हो बहू के मारी, आय बहू के प्यार करी दी मारी, आय दिमाग न हमरा से सीखल, हम देखा दियो केना प्यार करी से। रे सार, तू हमरा प्यार करे के सिखबै छियै, ताहि दुआरे तऽ सार तोहर बहू भागि गेलो के। हो हमर बहू नहीं, हम बहू के प्यार करी चले तो भाग गेल। भौजी के देखा दियो एक बाजी। ए, फेर कहै छु एहन खराब। करू ना, चलू ना। भौजी, आइ दिन से सार तू हमरा दूरा पर नहि मार दौ सार। ए जल्दी गेट लगाओ ना, कहै छली मार्केट करब, साड़ी उड़ी किनब, ओ चप्पल पेन लिया, चलो। कनी घर लगबै छी। जल्दी लगाओ ना। सटकते छी, कते हड़बड़ायल छी कोन अहाँ। मोगी मिल गेल, एको रत्ती फुर्ती नहीं देना। चलो। कनिया। हाँ मम्मी जी, बोलिए। तोरा जे कहलियो ह से मालूम छ नहीं? हाँ मुझे पता है, आपको बोलना नहीं पड़ेगा। हाँ देखो तोरा पछड़ी केना कुत्ता जका हुलबुल हुलबुल करे है, तू कनी भाव खा बुझल। ठीक है, बुला दीजिए। बम बम रे बम बम। आय। या त या। अबै छी आउ। यहाँ ना या त कथी करी छै घर में बैठ। कथी भेलौ कह ना। आ कथी करै छलै बेटा रे घर में? कथी करबै घर में, मोबाइल चलबैत रहलियै। आइडिया रे कनिया के तू कथी कहलिय, देखी त रूसल है। हम कहाँ कथू कहलियै? कलर इसकी क्या हुआ बाबू? हटिए ना। क्या हुआ? फिर बोल रहे हो आप मुझे मत बुलाइए। हे भगवान, कैला रुसली? देखी त साई गांव के झगड़ा पंच भेल लबरा, हम क्यों नहीं गेलियै? क्या हुआ, कहीं घूमने जाना है क्या? तुम्हारे साथ ना मुझे नहीं घूमना, ठीक है? तुम एक नंबर का खराब आदमी बक। गे दैया, एकरा कहलियै कम भाव खाय लगिन, ई त ओभरे करऽ लगलै, छोड़ा के मतीन घुमि जाय। खराब आदमी हम? अरे हम बहुत अच्छा आदमी हूँ। हाँ। कुछ चाहिए क्या, बोलो। नहीं मुझे कुछ नहीं चाहिए। हे भगवान के माई, कैला रुसली? अरे एगो बात कह त, घर वाली जे रुसै है त घर वाला केना के मनबै से तोरा मालूम ना है? मनो न लोलहा कहीं के प्रेम करबी तब ना खुश रहतौ। अबै छी कनी हम। जूस ले ले है अनार के। किसको पीना है? तुमको। का काहे नाराज हो? तुमको मालूम है हम तुमसे कितना मोहब्बत करता हूँ। आय हाय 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 हाय, कितना मोहब्बत करते हो आप, मुझसे प्यार नहीं वो बिजली से करते हो, ठीक है ना? अरे काहे गलत फहमी पाल रही हो, हम किसी बिजली को नहीं पहचानता। वो मोटी हमको तो फूटी आंख पसंद नहीं है। अच्छा, सच बोल रहे हैं आप? हम तो तुमसे मोहब्बत करता हूँ। सच ये? और का चीर के दिखा दे। नहीं नहीं, चीरना नहीं पड़ेगा। सुनो ना, हमारे लिए थोड़ा एक कप चाय बना दो। अच्छा, आपको चाय पीना है? मैं आपके लिए चाय क्या, कॉफी भी बना सकती हूँ। वाह, और एक बात बोलूँ बम बम? बोलो। मैं आपको पाने के लिए क्या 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 नहीं की हूँ। मैं बहुत प्यार करती हूँ आपसे। प्यार तो मैं भी करता हूँ, और पाने के लिए मतलब अब पा ली, वो पाने के लिए नहीं। चलो ठीक है, पहले एक कप चाय पिला दो हमको। ठीक ठीक। हमर माई कितने खुश है अभी। गे दैया, गे दैया, गे जे सोचने छलियै से पूरा भऽ गेलै। ठसकी मियाँ आ बम बम में अते प्रेम हम जगा देलियै मोहनी मंत्र लगा कऽ। ओटिया भैया। कथी भेलो? कैला कैला तू हमरा तकले से कहता? कैला तू एना पागल कुत्ता जकाँ पिन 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 करै छ? अरे सर, हम तोरा पागल कुत्ता नजर अबै छियै रे? तोरे कारण से आइ हमर एहन हालत भेल बा। हमर बहू जे नहीं मिललो ना तो सार तोरा हम देखेबौ नहीं, तोरा मार गेलो पुलिस से तब कुछ कहिए। आय बहू के हमर कतऽ रखने छै कह ना। हौ, तू मरद छ कि बरद छ? दिमाग नहि छ करतिए तोरा भूख हम कतऽ नुका के रखबौ? दिमाग खराब करै छ तू भोरे भोरे हमरा। तऽ नहि, एगो बात कह, हमर बहू गेलै तऽ गेलै कतऽ? तोरे जोरे चक्कर चली चली ने हमर बहू के आय तऽ कतऽ गेलै से? हमरा पर जे आरोप लगबै छ, तोहर बहू जहिया से गेलै तोरा लए फोन नहि केलकै से? अरे हमरा लग से जे हमर बहू गेलै ने तहिया से एक चोटी फोन नहि केलकै। आ फोन जे कयने रहितै तऽ कथी हम कुत्ता जकाँ ई रोड पर बुआइती ती बहू जोरे घर में रहिती हम आय? हौ, तू ओते पागल नहि होबऽ। हम अबै छलियै चौक पर तऽ देखलियै चौक पर घुमैत टेम्पू से उतरैत, बुझलह? टेम्पू से उतरी? हँ, ओकरा जर में ओकर भाई छल कि के छल हमरा नहि मालूम, लेकिन हम देखलियै ग। आरो तोरी के। तो ससुरारि जा, भेट जाता। दिमाग खराब हम कहे चले हमर बहू ना आबा, ई तऽ इनर जीता के फसाई ने चलैया। अब 4-5 गो छोरा मर्दावा के आरो के फंसा लेने आय। औ डोका जकाँ मुँह चियारे छ तोरा, कंफर्म था केकर लवर छलै केकर भाई छलै ग? रे ओकर भाई है नहीं तऽ कथी भाई भाई करी छी, ओकर लवरे चलैया। भगवान, जा जा जा, भेट जेतौ। ससुरारि जा, भेट जेतौ। ससुराल जेबै तऽ भेट जाता? भेट जेतौ, जा। ले तऽ जाइ छी हम, कनी घर दिसन देखिए। हाँ, जा ना, देखबै जा। सुनिए ना, माथा मेरा ठीक हो गया। अब ये बहुत ज्यादा दुख रहा है, पता नहीं क्यों। पैर दुख रहा है? अच्छा। पता नहीं क्या हो गया। इस पे रखो, इस पे रखो। हाँ। ए ठसकी, हमको तुम्हारे साथ समय बिताने में बहुत अच्छा लगता है। हाँ, सच्ची में मैं लड़की ही ऐसी हूँ कि कोई भी इंसान को मेरे साथ अच्छा लगने लगता है। ठसकी, जब तुम हमसे इतना मोहब्बत करती हो और मैं भी तुमसे मोहब्बत करता हूँ तो ये कौन सा समय था जो मैं तुमको नकार रहा था? बहुत शर्मिंदा हूँ उसके लिए। बम बम, इसमें आपका कोई गलती नहीं। गलती है तो बस बिजली का है। बिजली ने आपको फंसा लिया था। बिजली, बिजली को तो करंट में सटा के मार दूंगा मैं। हमको तो उसके बारे में पता ही नहीं था कि इतना बड़ा चाल चला है, नहीं तो उसी दिन मैं उसको धक्का मार के घर से बाहर निकाल देता। अच्छा सुनिए, वो बात सब छोड़िए, मुझे आपसे एक बात करना है। तो मैं बोल रही थी, शादी कब करेंगे हम लोग? शादी? हम्म। अरे यार, शादी करने का क्या जरूरत है? हम तो तुमको अपना पत्नी मान चुका हूँ। अरे यार बम बम, आप नहीं समझते हो। आपने अपने वाइफ मुझे मान चुके हो, ठीक है, लेकिन गांव समाज का लोग तो नहीं जानता है ना। शादी तो करना पड़ेगा। अरे अरे यार, भोज तो खिलाना पड़ेगा ना। खुशी का महल होगा तो भोज तो खिलाएंगे ही। अच्छा चलो, जब तुम इतना बोल रही हो ना तो कोई अच्छा सा लगन देख के आ दोनों आदमी शादी कर लेते हैं। हाँ। हाँ। सच्ची? तो ठीक है, मैं मम्मी जी से बात करती हूँ, उसके बाद आपको बोलती हूँ क्या बोलते हैं। ठीक है, उससे पहले शॉपिंग वॉपिंग कुछ करना है तो चलना मेरे साथ। ठीक।